या गे कहै छलै खेतमे हमर कोन मौसरी है तऽ मौसरी तऽ साफे होबऽ वाला नहि है घासो तासो लागी कतौ अखन जगह नहि है ओहिने से कनिका मौसरी काटि लै छी कथी भऽ जेतै उखाड़ि कऽ बकरियो खा लेतै मालो जाल खा लेतै कहाँ है मुड़ियो नहि चलल है एहि लऽ कऽ कथी होतै जड़े जेतै जमीन तऽ जाके छै बकरी ये काकी हाँ यहाँ मसुरी काटै छियै आ तऽ मौसरी होय वाला है पूरा जरि जेतै देखियौ तऽ आब मुड़ियो नहि चलल है हगना काका जे सुनत नहि तऽ अहाँके गाड़ि से बेसत्तर कऽ देत ये ई खेत हगना के है हाँ नहि है फरऽ वाला तैसे की कोना काटै छियै कोनो हुनकर बात नहि बाड़ी मजकुआ है जा मजकुआ है हगना कुछो नहि करती हमरा हमरा कथी कर आँय नहीं पागल छ तू ढौवा रुपया आते तब ना लाइव देबो ए ए ए ए ए ए ए अति झगड़ा हो रहल है ई पागल है कहत बाबू तू बड़ छी बाप तोरा तोरा छोड़ दे कथी का घर में झगड़ा होय सुन काका मारही के हम त कलकतिया वाली के मारू अपना बेटा पुतोह के पिला मारै छी ए गलत काम करे घर में ई सब आ मारियो ओकरे जाके बाबू कोनो गलत काम नहीं करिया झगड़ा के कर जा घर में सुन अब हमर बात कथी कलकतिया वाली अहाँ खेत में मौसरी काटे ह रबै के मौसरी कथी है? मौसरी काटे है 4 कट्ठा में 5 किलो मौसरी देलिए आ खाए जाओ लगे चाहे वो हमर मौसरी काटता है चलो ता चलो का छोड़ हम चला जाओ आय झगड़ा है यहाँ सब के हम कथी करत हम नहीं जाए पोखरा तो जाके देखने आ बता पहले तार तुम मोगी जगह घर में बैठल ना मोगी आवा काई के वो दिना रहलै या कोन पका मौसरी काट लेने भऽ जेतै जा कुछो गाय माल के अपन सानी में चलि जाइत रहतै बेकार में जोड़ कैला जेतै काकी की बात मौसरी के सोझे उड़ाबै छी अरे मसरी हुआ वाला है आँय? नहीं नहीं तोरा में केओ कुछ जे काटि लै हो तऽ सोझे होली आबऽ लगै छी एकरा में जे कटै छी छोड़ि दे हगना बुढ़बा ना तो चिन्है छी हगना के आँय हगना हमर यार है अच्छा दोस्त है देवर है सब चीज है ओकरा जरे हंसी मजाक चलै है आ ई जरला हमरा काटि लेबै तऽ हगना हमरा कुछो नहि कहि सकै काकी तब तू हगना के नहीं चिन्हली बुझले बहुत खराब आदमी ऊ साउन जनमल की दर भादव एले बाढ़ि तऽ कहलकै बाप जिनगी एहन बाढ़ि नहि देखलियै तकर पर करै छै अच्छा। हम नहि चिन्हबै हगना के तऽ तो चिन्हबही बड़ बढ़िया ऊ हमरा कोनो सबके- दोस्ती यारी के नहीं चिन्ही है मतलब ये आदमी है हमरा सबके बहुते पुरान सम्बन्ध है रिलेशन जखने जाइ छलै भौजी कतऽ जाइ छी हम कहलियै, हँ घूमऽ जाइ छी एके जरा खाइ छलियै पियै छलियै नाइनटा मे बियाह कऽ कऽ एलियै तऽ दौड़ दौड़ कऽ हमरा घरे जाय से बात है हाँ। पूरा सुधा कऽ दे काट कोई बात नहीं हमरा कोनो दिक्कत नहीं दिक्कत तो है ओहि बुढ़वा के अब तोरा दुनू आदमी जब मेरा भऽ गया सा तब कोनो बात हमरा नहीं। दुनू के प्रेम कैला रह काका ओते पिताइल कतऽ जाइ छौ कतौ जाइ छियै देख हम रास्ता पे टोक दे अभी अभी दोसर मूड में जा रहल छियै केहन मूड पिताल वाला मूड कैला तोरा कहि दियो कैला पिताल छी से बात कह न काका देख छौरी ओन्ना नहि कर हमरा तऽ हम सेन हमर काका आइ गे हो कहि देबो तऽ कथी भऽ जेतौ तोरा खाना जरूरी है हमरा आइ काम ने जाइ छौ एते जल्दी में कहि दे ना तू हमर मजाकवा छी से एने मजाक कर छी कहाँ मजाक कैलियो हो तोहर जीजा लगबो कि तोहर साई लगबो से एने मजाक कर छी कि मोय के केले ना बजै छ तऽ काका हम बस पेट काका हे मन में खुटकित रहती कहि दे ए ना कते तेरा मन खुटका तक है आय जरा पर काम कर ना कहि दे ना काका गोर लग छौ देख छौरी काका हे, तोरा बात नहीं बुझे वाला छौ ना काका कहि दे तोरा आइ गे बात ठंडा नहीं बुझे वाला हे, काका। तोरा अपने बुझे तू निकल निकल क्या नहीं क्या पॉइजन बुढ़वा भने मर जेतै पा ए भाई ए ए बाप के बपौटी हौ ए नाना के जिम्मेदारी चले खेत में आय या गा या ए रे कथी त कथी गाव त चिन्हू ना। चिन्हतौ केना है तू त कलकतिया वाली छी हाँ तऽ सुनू अपना सबके दोस्ती तऽ बुझ हमरा मारि कोन के लोक सब छलै कह हाँ। आ हे जड़ल मौसरी है देख देख। तू जरल मछली ए। था हमरा खेत में ने उखाड़े वाला तू के काटे वाला के गाय खा लेतै गायो के काया में काई चलि ले जेतै। काई ले आ वैसे 4 कट्ठा में 5 किलो किलो मसुरी बाग के लिए आ तोरा काटे ला गाय के खीबै ला यहाँ नहीं खीबै ला बकरी सँ नहीं भर हाँ बौआ काकी कहै छलै कथी कथी बोलो हगना बुढ़वा हाँ हमर बचपन के यार है ए बचल यार है दोस्ती है हमरा हेलो। कुछो नहीं करते हे भतार हम कैला कभी रखना भतार नहीं फलो फलो मजाक ए, ए। लेकिन कहै छलै ने यार है शांत रह अलवा के यार ते सुनू ना हे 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 कथी सटल जाइ छै कथी सटल जाइ छै तू ना कैला धक लै छियै एक मुट्ठी मसुरी ल लेलियै तैला बाबा एक मुट्ठी एक मुट्ठी की कहै छियै 2 किलो एहिमे से निकालि दे मसुरी 2 किलो के पैसा चुपचाप धरू ये चार गो दाना होत कि नहीं होत एक चार गो कैला मार छी हमरा आँय? के हम नहि जानै छलियै मखरी मुर्की वाला रे काका से पहिले हम मना कैलियै कहली काकी नहीं कटी काका बचतै तऽ नहीं नहीं बचतै नहीं ओकर बचतै। ओकर भतार के खेत है ताहि दुआरे आबि के मसुरी कटऽ लगे है कोना कैला करै छी सबटा ई आगि लगबै है फसबै है हे उ आइ कथी लगेतै उ तऽ बढ़िया काम करतै ने ए काकी जब हमहूँ बुझि गेलियौ तोरा दुनू आदमी के नहीं कोनो दोस्ती यारी हौ तऽ केला फंसी छै चुपचाप चल ने जो बेइज्जती होइ दोस्ती छै यारी नहीं है आया नहि चिन्है छियै ना ना ई खेत के मामला में हम ना केकरो चिन्है छियै ये महाई के राखू खोर छै। अपन खेत ए तऽ मारिए ना हाँ, ए, जा। मारिए ना जहन खेत रही हो तेहन बाते करैया चल जाओ ना हे तोरा मुँह में लखबा ए ए ए निकल निकल जाइ छी दोबारा नहि जायब। हे खबरदार अब दोस्ती नाता सब तोड़ लेली यहाँ से कहिया के दोस्ती कहिया के नाता आ, जहिया हम बियाह कऽ कऽ आयल रही तहिया केना ढुनमुन ढुनमुन कऽ कऽ जइयै हम कहियै जे नहीं टा के आदमी है मसरुआ कोनो जोगरक नहीं है बढ़बो नहीं की मां निर्लज आदमी हो काका। निर्लज माँ खत्म आदमी है ओकरा तो नहीं चिन्ह अपना खेत में एकटा चुट्टी के नहीं पैसा दै है ताहि दुआरे हमरा के खेत ए, में मछली खबरदार। कटैया। कथी कथी बाजै छी रा कथी बाजै छी ए! तखन से मनुख छलिया तऽ बजै छै बस बराबर। ए अखन के हम मुर्का देबा खेत में हम हाँ वीडियो कर छौ वीडियो कर देखी के ककरा थूक फेकै है ए ए गवाही छी हम भाषण कर कथी छै गवाही तो? ऊपर से चोरी ऊपर से हाँ। सीना जोरी देख मगी देखो बौआ अहाँके खेत में आब नहीं जायब हाँ हाँ। आ आब अहाँ भलमन से काम चलि जाउ, हम घास के कसै छी भला आदमी के काम तो चुपचाप ऐसे से निकल जो तो फंसा जाइ छी हमरा घर यहाँ के नहीं आबऽ देब हाँ तो तोरा के आउ तो तोरा घर में थूको ना नहीं जतो सरवा एकर ते गलती भऽ गेल ओहिमे खेत में पैसि गेल ओतै ला तू एना करै छै अथी मेहनत नहीं लगे है उपजावे में बड़ फ्रीए में चल आवे है काका छोड़ दे जा छोड़ त यहाँ आदमी के पकड़बे त टांग पकड़ के सीधा झोंटा लगबे नमस्कार सब गोटाके आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै बड़ निमनसँ मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनीके पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया आँय जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै वीडियो के लाइक करब हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ हम कहबै कमेंट कर दू आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब हाँ आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब हाँ। आ लाइक तऽ एक जरूर बनै है आ काकी हमरा केला छोड़ देलिया जा, तोरा जा। कोइला छोड़ि देबा तू अपने भगै छै आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै एकदम यहाँ ठीक लाल है ना यहाँ ठीक आ हमरा तरफ से एक लाइक कर देब my God like मारियो हमरा केना छोड़ देलिए हमरो तरफ से एक लाइक कर दे अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भतै आ एना कर एना करू कहै छी सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै तऽ ठीक छै झुमकी तरफ से नमस्कार करै छी यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है एकदम हँ तऽ अहिना देखैत रहू हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू धन्यवाद।